जल्दी आने निकलू एहिठाम ऑफिस से। ऑफिस से चलिए हकीम साहब। मुखिया जी एकरा जल्दी एहिठाम से निकालू। अरे तरी तुरंत खिसिया जे छै। तब एकर काम है तब नहीं है। ले हाँ। हां काम हेतै तो ठीके छै। ले तू जो ना, हम छियै ना काम करे। जाइ छै जे कोइ नहि करै छै कमाल से करै छै रामलाल। ले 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 जो, हम क्या देबै? रामलाल ए, लिया अहाँ आ जाओ, लेकिन वो देवार भेसवार के नहीं लाके आब। अहाँ अपन सब कागज पत्र लाके आब, अहाँके काल्हि खना काम भए गेल। जाओ, हेतै लिअ। बुझलियै हाकिम साहब? कहू मुखिया जी, एना बात करै छै, काम केना करबै? काम तऽ आखिर करऽ पड़तै। जनता अहीँके छियै, मुरुख छै। एहि सब खातिर लोक कहै छै ने जे धियापुताके दू अक्षर पढ़ाबी, एहि लए कहै छै पढ़बै लए। आ ओ सब दिन चरेलकै या भैंस गाय करबै कि आखिर जनता तऽ अहीँके छियै। नहि तऽ हमरा आरके तऽ जनताके काम करै खातिर बैठल छियै ने, कहू ने। हाँ, से आखिर जनतेके काम करै खातिर ने अहाँ सब एहिठाम बैठल छियै। की करबै आब, रहै मुरुख आदमी, बाजैके शैली नहि रहै। हमरामे ओकरामे बहुत फरक छै। हम पढ़ल लिखल छियै, मानि कऽ चलू हमरा बाजैके कैपेसिटी छै, बजै नहि छियै। विद्यानंद जी एलै, कोन तरीकासँ बात करै छै, अहाँ कोन तरीकासँ बात करै छियै? भैंसवार तऽ अहाँके भैंसवारे हाथमे गेबार गेबारे पटांगे ने बाजत यौ। तऽ ओहन सबके ऑफिसमे नहि लए कऽ हम आबै छै तऽ अहाँ सब कनि बढ़िआँसँ सभ्य तरीकासँ बात करू। सब दिन ज्ञान माल के ओकरा ओते ओते ज्ञान नहि छै। ज्ञान हेतै जेना आइ एलै आ फेरो जेतै दोसर दिन तेसर दिन आइ अहाँ फटकार कहलियै तऽ ओकरा जरूर हम महसूस हेतै, हम किछु गलत केलियै, सर हमरा किछु कहलकै, किया निकाललकै। ओकरा जरूर अपन जे छै से दिमागमे ठीके छै। दिमागके तऽ ठीक आदमी छै ने, बुझलियै, लेकिन ऑफिसमे केना बात करबै से तरीका नहि नहि बुझै। नहि, बात इहो भेलै ने, ओ काका जे ओकरा लग गेलै तऽ काका कहाँ तक ओकरा जाकऽ कहलकै जे हम 5-7 दिनसँ जाइ छियै, हाकिम बाते नहि सुनै छै। नहि सुनै छै। आब हाथ लोग नहि तऽ हमरा तरीका भैंसे गेल सब चलि देलक ऑफिस दिस, बुझतै कुछो तब ने। हमरा तनी बात आना चाही ने। हाँ, अहाँके आओर कर्मचारी सब कर्मचारी सब नहि करलकै तऽ हमरा तनी बात अयतियै तब ने हम ओकरा केना करऽ पड़तै, कोन तरीकासँ करऽ पड़तै करतियै। हाँ हाँ। लिअ चलू मुखिया जी, आइ मूड खराब भए गेल, चलू जाइ छी चाय देखी। काम लेकिन क्या दिया पड़तै? हेतै हेतै, अहाँ सबके काम तऽ हमरा करे पड़तै ने। लिअ। हमरा जंगल दिसन लए जी के रह भरि पेट चोट। मने हम लए कऽ जेबे करबै। नीतीश रे। हाँ बोलो। ओठवा के बिहारिया के नहीं कहली ना रे, संग केली रे? नहीं केलियै, उठवा कहलकै हम गइए ने नहीं। की कहलकै नहीं जो? हाँ। छोड़ दे, अपना आर संग आवे कखनो क्या नहीं घुरबे जो कदेर। हाँ। अपने आर के घुरबो पड़ अरे छै। अपने आर घुमेबै से आर अपने आर के सखिए छोड़े की हे हे हे, ई तोहर गोली के बड़ हरा। अरे एकरा कनि मारै छै अरे सुन ना। बोलो। आ ओकर जे छै हे छितना काका के जे 10 5 टा गाय जे छै से। यौ बौआ रामलाल रो, हमरा देखिए कए दिनसँ, 8 दिनसँ दौड़ते छियै ऑफिसमे, कहै छियौ आ कामे नहि होइ छै। कहै छै हे ई कागज नहि छौ, ओ कागज नहि छौ, कहै छियौ तबाह भए गेलौ। 8 दिनसँ बौआ हम दौड़ते छियै ऑफिसमे, कोनो काम नहि। देखी तऽ कागज पत्तरमे कथी कथी रहि गेलै हँ, देखी तऽ। कोन काम छियौ? फेर ऑफिसके काम, एहि ऑफिस जाइ छियै तऽ कहै छै हे ई कागज नहि भेलौ, ओहि ऑफिस जाइ छियै तऽ कहै छै हे ओमे हे ई साइन कए कऽ लाबऽ। आइ 8 दिनसँ हम कहै छियौ तबाह छियौ बौआ, एहि ऑफिस काल्हि ओहि ऑफिस आ कामे नहि छै। काम नहि छौ? हँ, तऽ हम कहलियै जे रामलाल बौआ एखन गाय चरबै छै। अरे पकड़। कहबै जे काम नहि तऽ एक दिन में काम हेतै की रे नीतीश? हाँ, सही गप छै। एकटा बात कहला, तोरा दादा के काम हम एक दिन में करेने रहियै ने रे। हाँ। गाये टा नहि चरबै छी की? तऽ हम ओहि दुआरे कहलियै जाइ छियै रामलाल बौआ लग बुझबै जे केना नीतीश रे। हाँ। कने कला गाय रोमबी तू? अरे रोमबै, तू जतऽ जेबह जा ने, गाय रोमै लए तैयार छियै। सुन ना। हाँ बोलो। चल तोरा बौआ जे कनि। छै हाँ। हम आबै छियै तऽ कथी लेबही तू? की खियाबऽ से? किछो नहि नेबौ? नहि। तऽ ओहने रहबै। ओहिना? हाँ। कते नीक पार्टनर छै, हाथ मिला। ले चल दे बौआ हमरा कनि। काका, एकटा बात सुनो। हाँ कह। जे कोई नहि करै छै कमाल से करै छै रामलाल। रामलाल। तब तऽ हम तोरा ले लियौ, हम कहलियै जाइ छियै रामलाल बौआके देखेबै, एहिमे जे कमी कमजोरी हेतै ने तऽ तुरंत ओ कहबै। सरकार के ऑफिस छै, अपना जनता के ऑफिस छै की रे नीतीश? हाँ, सही गप छै गुड़। रो हम 8 दिनसँ दौड़ै छियै बाबू हे। पहिने रामलाल भैया लग दौड़ाना चाही। एहि दुआरे नीतीश हमरा चिन्है छै। देखै छियै भाइ अथी गाय चरबै छै तहन कहलियै जाइ छियै रामलाल बौआ। जेबै रे नीतीश? हाँ चल ना। जेबा के हरान करबै। जा ना तू निफिकिर भए गेल। गाय के गाय के एक पैसा टेंशन न रहे गेल। सुन ना अरे नीतीश। हाँ। अरे लगे ढोकन वाला गया भाग गेल वाला, चल जो, चल घुराई। हाँ चल, हम जाइ छियै रे। ले चल चल तऽ देखै छियै के नहि काम करै छै। अब 8 दिन से हम दौड़ के हारि गेलियो। तऽ तोरा हमरा लेना चाही ने 8 दिन से। कहलियै रामलाल बुआ ओहिठाम गाय चरबै छै, जाइ छियै देखेबै कागज पत्तर केना केना छै। जनता छियै जनता, जनता होइ छै भगवान। ताहि दुआरे हम कहलियै हमरा टेरबे नहि करै छै, टांग हाथ दुखा अरे नीतीश! आदमी के तऽ जाइ छियौ ओ तुरंत आबै छियौ हम। चल तऽ देखियै केना नहि होइ छै काम। चप्पलो छूटि गेलै ओते। ले चल ने। चप्पल लिअ जा। चप्पल ले, ले ले चप्पल ले चल। चल तऽ ओ अपना जा काम हमरा दिया दे। 8 दिन से चलऽ तऽ देखै छियै केना नहि काम होइ छै। नीतीश बारे हाँ सब गाय के ध्यान से ककरो बैल में नहि जाओ। अच्छा नहीं ते बैल में सब गाय चढ़ै छै। चल तू चल गाड़ी ताड़ी भेटता कोनो कते दूर छ? ए जा ऑफिस में जा पड़तै। देखै छियै केना के नहि काम होइ छै। तू किछो नहि बाजियौ, हम जे बाजबै से। हमरा तऽ बाजबै तऽ फेर कहतै ई नहि भेलौ उ नहि भेलौ। कते पढ़ल लिखल छै देख लेबै कर्मचारी सब। सबटा ई कर्मचारी सब जे चल बाबू। अच्छा। इएह ऑफिस छियै, चलतै इएह ऑफिस छियै। हाँ हाँ इएह ऑफिस छियै, दौड़े दौड़े तब आबै। इएह छै। हाँ इएह छै। हुनको गाड़ी लगल छै, ऑफिस में भीड़ छै कि केना? हम भीड़ रहै छै। अरे किछो हेतै तोड़ि देबै, चलऽ ने। तब विद्यानंद जी जी की चल खबर खबर कहू? सब सब ठीक ठाक छै, बढ़िआँ छै। केना छै? एवरी बेर तऽ वार्डमे तऽ बढ़िएँ पैसा गेल यऽ। पैसा तऽ गेल छै सर, बात हमरो था भेलै, लेकिन केहन समिति बनेलियै जे काम काज जे छै से कनि जे हिसाबसँ एस्टिमेट छै, जे हिसाबसँ समाज माँगि रहल छै ताहि हिसाबसँ नहि छै, तब पर भी काम करि रहल छै। लेकिन अहाँसँ हम रिक्वेस्ट करै लेल छी एक बेर ओहि बाटोके अनुगमन कयल जाय सरके। मतलब ओते पैसा पठा दू तऽ समिति बना कऽ काम करिए रहल छी तऽ आब केना छै मुखिया जी? तऽ कहै छै बाटोके अनुगमन करऽ पड़तै, तऽ अहाँ सब छेबे केलियै तऽ ओहिठिना कमसँ कम काम केना भए रहल छै देख देख करऽ पड़तै ने। एहिमे सुनू ने, काम जे छै हमरा नजरमे काम बढ़िआँ भए रहल छै। अहाँके तऽ ई थाहे हैत हाकिम साहब जे सब गाममे 2 तरहके लोग होइ छै। हँ, नहि नहि ओ तऽ छै। होइ छै ने? तऽ मानि गोर लागै छियौ, गोर लागै छी गो। नमस्कार नमस्कार रामलाल। ए, कतऽ छली? अरे नहि चिन्है छी हमरा? मतलब गैवार भैंसवार नहि तऽ एहिठिना ऑफिस छै तऽ ऑफिस जकाँ बात करऽ पड़तै ने, गैवार जकाँ बात करै छै एहिठिना। देखियौ सर, अहाँ हाकिम छी की? हाकिम छी ना? अही गैवार भैंसवार किसान मजदूर व्यापारी इलाका हाकिम, बुझली ने? अहाँ जे छै गैवार भैंसवार करै छियै, ई बात ठीक नहि है सर। की कनि अहाँ पढ़ल लिखल मर्यादित लोक छी की? ए मूर्ख जकाँ बात नहि कर। अरे हम ही मुखिया जी। हूँ। हँ तऽ एकटा ऑफिसमे एलै, ऑफिस ओकरा बात करऽ पड़तै तऽ एकरा कतऽ गैवार भैंसवार गेलै तऽ ऑफिसमे दए दै छियै। कहू तऽ अहाँ सबके आना चाही, केना छै यौ? अहाँ कतऽ एलियै? एकरे काम लए के छै। ओए तू चुप रह ना। काम रहै तऽ अहाँके आना चाही, एकरा कतऽ गैवार भैंसवार के लए कऽ आबै छी? केना बात करै छी? कै दिन से आबै छै काम नहि सर? 8 दिन से दौड़ै छियै। 8 दिन से। 8 दिन से दौड़ै 8 दिन के ई कागज नहि भेलौ, उ कागज नहि भेलौ। तऽ अहाँके हमरा कहना चाही ने, नहि भेलै तऽ ई कतऽ एकरा लए के एलियै जे छै से काम हाकिम साहब। से कहू तऽ ई केना बाजै छै? एना ऑफिसमे केना बाजतै? ए, हमरो गप सुनि दियौ हाकिम साहब। की गप सुनबै? एना बाजतै तऽ सुनबै गप? 8 दिन एलै से कनि गौर करियौ हाकिम साहब। 8 दिन के एकर जलादारी कते भेल सेहो सुनियौ। जलादारी हम ठेका लेने छियै, ओकर काममे टाइम लागतै तऽ टाइम लागतै ने। ठेका अहाँ पूरे जनता के लेने छी, कागज पत्र पुगाबऽ पड़तै पूरे ने। किसान के लेने छियै, पूरे मजदूर के लेने छियै, निमुखा के लेने छियै। हाकिम साहब यौ कते निमुखा के लेने छियै? सब सबके ठेका लेने छियै। गप सुनू, गप सुनू, कनि खिसियाबियौ नहि, अहाँ उच्च कुर्सीमे बैसल छियै। हमरा आरके एकटा बात बुझि लियौ, महीना लगैया अहाँके जे छै से ATM घोसिया दै छियै, पैसा चलि आबैया, लेकिन एकटा जनतासँ अहाँ मीठ बातो करैसँ मुकरै छी हाकिम साहब। भेलै की पूजी काका? हँ हाँ, तऽ एहिमे तोरो गलती छौ रामलाल। की गलती छै कह? हमरा आरके गप कए रहल छै हाकिम साहब, एको रति योग्यता नहि छै, एकदम ढङ्गसँ बात कए रहल छै। अरे तू एलही ओहिठामसँ की यौ हाकिम साहब नमस्कार, गाय एना भेलै यौ, भैंस एना भेलै यौ। अरे गाय भैंस के नाम के लेलकै? से गप छै एहिठाम कहै वला। मुखिया जी कहू, कनि बातो करे के तरीका होइ छै ने। मानि कऽ चल ने, गाय भैंस की भेलै अपना बात करे के तरीका तऽ अहाँके गोली नहि ने मारि देलू, अहाँके फटा लऽ कऽ कपार पर नहि ने मारलू, अहाँके ये मुँह नहि ने भाङि देलू, अहाँके जे छै लैपटॉप नहि ने छीन लेलू। ए रामलाल, लैपटॉप छीनै छै तबे होइ छै ओना। एते सारा बात जे होइ छै मानि लिअ अहाँके अखनी अहाँके एहिठिना एलियै ऑफिस में एलियै तऽ सभ्य जकाँ बात करऽ पड़तै ने। आ सभ्य- कर्मचारी से केना बात करऽ पड़तै से बात बुझऽ पड़तै ने। आ सब जे जखन बात नहि करै छै कथी गुंडागर्दी करै छै? अखनी तऽ अहाँके पूरे स्टाइल में बात करै छी। अरे तेरी कहै छै सुपर ऑफिस आबै छै तऽ सभ्य जकाँ बात करू। सब नहि छै कथी अहाँके चोर नजर आबै छी? अहाँ तऽ गेवार भैसवा नहि तऽ हुलिया कए गेल छियै, अहाँ कहै छियै चोर भेट लागै छै। हुलिया देखलियै अहाँ अपन? अरे गवार भैंसवार छियै ने छियै। I am गवार भैंसवार, okay? I am Ramlal, okay? Ramlal. आहा। जो हो काम हाकिम साहब क्या तू वाला ना बारिश करता है। ए गवार भैंसवार के देखा है अथी नहि करै हाल लगा कर हे पैसे की। नहीं नहीं, ओकरा ढंग से बात करी ना। What do you do, Hakim Sahab? I am thinking man and very good man, okay? Okay? ले ले कोन ले पढ़ल छै मुखिया जी यौ? ले ले, कोन काम से काम करी? हम कहे पढ़ल लिखल के बाद तब I am 10 buffalo, okay? I am 5 cow, okay? कतऽ ई बैसवार के लगतै एहिठिना कौआ बफेलो? ए! ऑफिस में भी अपने के काम है तऽ अपने के गइए भैंसे। हाँ सुनो, हवा ना। अच्छा की छै हाकिम साहब? हकीम साहब कनी हमर गप सुन लिअ। हाँ। सुन लिअ की? ले कही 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 हाकिम हम साहब। कम इंटेलिजेंट लोग नहीं बुझाओ की। I am I am I am okay. एकरा कनी भाषण लेक्चर करे लेटर लाबिया। सुनू ना, 7 दिन से दौड़ल छै, 75 बरिस 6 महीना 66 दिन 90 घंटा 30 सेकेंड 15 मिनट भेलन कका। तब मानि लिअ पैसा जे नहि भेट रहल छै कथी छै? देखू देखू हाकिम साहब। की भेलै? बूढ़ा पेंशन नहि भेटलै या? ए, तू एहिठिना कागज के पढ़ चल, तू निकल ऑफिस से। ए हाकिम साहब, ऑफिस से निकल। एकर काम हेतै तऽ काम में कागज पत्र जुटेतै, सारा चीज हेतै तऽ ओकर काम करतै ने। आ ऑफिस में कर्मचारी छै ने। I am honest man, okay? Okay? दादागिरी चलै छै ऑफिस में, चल निकल। एगो दादागिरी पुजला का कर जा। नहीं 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 नहीं। दादागिरी खेल जा। हाकिम साहब नहीं रिसिया। बाजै लए तऽ ई बाजलै ठीके, लेकिन गेबा भैंसबा नहीं बाजलै। हाकिम साहब के नहीं नीक बुझेलै की? ए! लेकिन बाजल तऽ नीके बाजलै। गवार भैंसवार का हार के हैप्पी हो नहीं की? नहीं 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 नहीं। रामलाल भैया एक मिनट, आब ई सामान जेना राखि देली ने कनि नहि नीक वाला बात छै सर, अहूँ नहि उठाबू। पहिले व्यवहार छै, व्यवहार के बात सुनू की। जनता के कुर्सी पर बैठा छै की? जनता के कुर्सी पर धन जनता जे मुंह में आहरा जाए के, ओके? बात बुझै छै हम सब बुझलियै ने। कहू तऽ आइ तलिक अहाँ सबसँ बिहेव खराब कर रही है, कहू तऽ। ना हमरा हाकिम साहब के बढ़िया सब चीज होइ छै, गप सब बहुत ढंग से। सबके तरीका समझै पड़तै। भैया भैया I am Ramlal, okay? Okay okay. I understand. काका हाँ। काका ला छोड़े छै एकर बात अखनियो। तू एके मिनट एकटा बात कर, एकर काम काका के काम क्या देते हमरा से एकदम समझदारी हिसाब से सब की करऽ पड़तै क्या देते, तू एकदम टेंशन नहीं ले। आ जाओ। भाई ला। हाँ। ए रामलाल के लगने आबै के छै दोसर दिना साल लए के, एकरा तऽ काम नहि आयत अहाँके। सर आप दोसर दिन से ले जाएंगे। अहाँ अपना आउ, अहाँके जे काम करऽ पड़तै, जे मुखिया जी छै, विद्यानंद जी छै, हम अहाँके जे काम छै जल्दी आनि निकलू एहिठाम ऑफिस से। ऑफिस से चलिए हकीम साहब। मुखिया जी एकरा जल्दी एहिठाम से निकालू। अरे तरी तुरंत खिसिया जे छै। तब एकर काम हैत, नहि तऽ नहि हैत। ले काका, हाँ काम हेतै तऽ ठीके छै। ले तू जो ना, हम छियै ना काम करे। हम जे जे कोई नहि करै छै कमाल से करै छै रामलाल, ले ओके? ले ले जो, हम क्या देबै? रामलाल, ए, ए। प्रणाम, गोर लागै छी। हम पूजा जनकपुर वाली और अपने सब देख रहल छी मिथिलांचल के नंबर 1 चैनल रामलाल कॉमेडी। हाँ दर्शक बिन, जो अहाँ सबके रामलाल कॉमेडी चैनल के वीडियो नीक लागैया तो ई चैनल के सब्सक्राइब कऽ दियौ, बेल आइकन के सेहो क्लिक कऽ दियौ ताकि नया से नया वीडियो के जानकारी सबसे पहिने अपने सबके समक्ष में आ जाए। साथ ही वीडियो के लाइक करी, कमेंट तऽ बिल्कुल करनाइ नहीं बिसरब, कमेंट करू और कमेंट में ढेर सारा प्यार लिख कऽ पठाबी और वीडियो के सक दो शेयर करी। धन्यवाद।